ई कनिया बहुरिया छैत में हम ही एगारी में एते करू आय। हे कनिया बड़की उछन्नपुर वाली छोटकी सब कथी करै छी, हम ही असगरे करू। कथी माइके ला हल्ला करै छी? ई हम ही करू। हाँ? ये हम ही करू त के करतै? हमरा माथा मारे दुखाय हमरा। कैला गला फाड़ने छी ये? हे ई कनिका पका दहो न जतै हमरा। जाइत अहाँ के बेटी गाँव पर हम केला जब पकाइबा दूटा पकाइबा ना कर हम ना पकबा। हल्ला करै छै माय। हां कहै छौ पूरी पका दहो न ननद वैया जत पारा तकै है। हां खाय त अहाँ के बेटिया पकवाबै छी हम। हां कहै छी कि ना हमरा हमर नैरा कई दिन गेलिए पठा के या कई दिन देलिए हम नैरा गेली तै दे। हम रोकै छियो तोरा सुन के से नहीं जो पका का कहता। त बेटी के पकवा के है त उ दुनु केना ना पकबै, हम केना पकवा जाउ ये? तो हम तो सबके कहबो नहीं। जेठी त उ पकाती छोटी त हम मंजिल के पकाएब। कोई बड़की दीदी के जेठ छी त हमरा माथा दुखाय तू सब नहीं पका देबी कनी। ए हमरा नहीं अथी पोटा सुरकाई हवा सर्दी भ गेला जे हमरा अत दिन पोटा लटक जाइए। त छोड़ दे कोई नहीं पकाती बुढ़िया पकाबै छी देखला बजे से चट चुप चंगा। हाय तो सब झगड़े करबा कि काम करबा? देखै छी जेठकी के काम ये देखै छी झगड़ा के जड़ करैया। कथी जेठकी करै छी कथी करै छी? जेठकी करी करी करिया टांग आराबी जेठकी जे हम त करै करती माथा दुखाई त सब कहै छै हम नहीं कह देब। हां त नहीं करू त छोटकी करू त छोटकी करतै। हमरा तीनू बेटा के झगड़ा होइया आ तो तीनू कैला सारा लेकर लड़ै छै। तो यहाँ के तीनू बेटा है यही के कोख से जन्मल आ हमरा सब के तीनू के मतार है तीन रंग के त केना मिलतै? त सरनी हो तोर मतारी। भाग जा जा मतार के बारे में झोंके देब हैं। हम बात न बोलब हमरा सुन के आ मतार। कह गेली आब जे हमर नाम लेली त जे न सके कह पकवा के त जटकी पका त छोटकी पकाइत हम न। हमर नाम नहीं ले कह दे छियो। हां छौरा सुन कत्ता गेलै सब हमरा झाव झाव क के मार देत खा लेत ई सब। हम नहीं जीते छी एकरा सुन से कहाँ कोन गांव गांव के मौगी है से हमरा दिमाग खराब क के दऽ देलक। कहाँ गेलै हे भगवान? अरे बा भैया बुझाए ना भैया जा करचो नहीं भैया। अरे बा ओ अमर भाई अरे बाबू रे अमर बाबू आ रे जाइ छी कतौ है नहीं आले बुझाइए माय से पूछे छी घर। अब तू बड़ रहे छौ भैया कहैत कि एना ओना एहि बेर देखियो खेती कते बढ़िया उपजतै से पूरा आलू के पटेलियो ह। अच्छा। आ पूरे दान के मिला मिला के पटा के धऽ देलियो पूरे पानि पैक कऽ देलियो हम पूरे। हाँ। पर साल तो तू अहिना कही हाँ। तऽ कहाँ भेलो? अरे होइ छै बेसी पानि लागि जाइ तऽ गलि नहि जाइ छै आलू। तऽ ओहि जाके कनिका हमरा नहि अबैया बढ़िया से तऽ कनिका जाके देख रेख तऽ कहिए नहि दै छौ। करबी ना आब ओते से थोड़े भऽ जेतै। खाद वाला बात अथी ना तऽ खाद हम छीट देबौ दवाइयो छीट देबौ। हाँ, तऽ ई सब अपने कऽ आना दियौ। आ हम ओना कि ओहू कतका कोला पटा देलियौ ओहू कतका पटा देलियौ दुनू पटा देलियौ तऽ दुनू जाके अपन देख लिअ। आरे काते सब अपन देख दिअ भूर भाड़ सब देख लिअ। होते होते। ला चला घर यही राख दियौ। धऽ दे नहीं धऽ दे हम नहाय जाए तो डोल लग। ला चला। अरे बा कोदारी ये धाइली हो भैया। असगरवा तो खेत लग गेल छलियै ना? हाँ से तऽ खेत लग गेल रहली सारा। एहि के मतलब बुझाइए हम नहि एहि के रहत। मतलब घर आयल हो तो। असगरवा भैया जाओ। असगरवा भैया घर में होते पक्के आयल हो तो कोदारी ये चला तो देखी जंगना में। असगरे दिख आ गया? हाँ। अरे बा अरे ओकरा सबके कतौ भे अकेले तू कथी करै छी अकेले? तीनों झाव झाव कल को आ कत गेलो कुत्ता लेकर हम की जाने गेलियो देखी। भौजियो सब? हाँ तीनों। तै पर तू अकेले ये बनबै छी के? हमरा कहै छै तोरा बेटी लग जाय के तो तू ही बनो हम नहीं बनो। उ सब से बात कहै छै? त जो ना पूछेगा ना हम झूठे कहै छियै त। ई सब तोरा वजह से होइ छै तोरा वजह से होइ छै बुझले कि ना? एक रति कोनो बात कहै छै तू कहै छी कि ओकरा कहै छै नहीं कुछ कहै नहीं कुछ कहै। आप देखी ना सिक्का पचारै छौ त। वाह देखी रे मरबा कते हल्ला रहलिए करे गला फाड़ फाड़ के चिचियाइ छलिए। अरे बा कथी भेलो my? हाँ। अकेले पकबी छी? हाँ। कत्ता से लाब? नहीं नहीं हम कहै छी रुक ना तू कहला कब तू कभी तो मिर्चाई जका लगतै। हाँ, कही। वो ना जे माथा पर चढ़ा के आ नाच जे नचबै छौ भौजी के से निमन काम करै छौ आ तोरा जे माथा पर जे पेशाब करै छौ तऽ बढ़िया लगै छौ। बैठ। तू जे कहै छौ भैया तो ओकरा हम डटबे करै छी। अच्छा। बाते ने बुझै छी हम। डटबे करै छै। कतऽ गेलौ? जेठकी कतौ से कहता तीनू गेलो आज। तीनू है मेल मिलाप कर लेने जेठ भौजिया के बात नहीं करे चाहे कनिया के बात नहीं करा मजलियो ऐसे वो काम ना है केकरा कहबो ए हाथ धो हाथ धो हाथ धो कैला भिड़ जाइ छै हाथ धो ना छियै हाथ धो ना ए ओकरा वही जो हाथ धो अपने हम मर्द समझ ओकरा छोड़ दे छोड़ झगड़ा उगड़ा नहीं कर छोड़ दे छोड़ अभी दे। बहन हुए जाय छै हाँ। पूरी तोरा नहीं कर देखबी छियै मौगी सबके वो नहीं कर छोड़ दे देख पहिले निमन से पूरी पका दह तू ही कहे जो जे चुप छियो हम तो अभी हम तेरा जान ला के दिखा दियो हम नहीं, नहीं, जान ला के फट तेरा फाड़ देबे हम छोड़ दे ना अभी बैठिए के काम खाता करा ना तू। ए बैठिए के खाते सब बैठिए के खा हां बनावा अपने तीनों भाई शुभ काम कर ए बैठले बैठले ना धरती में सट गेले तीनों मौकी ते फेन कथिला हां बैठिए के खियाबी छोड़ आप देखिए ले। बाप के जिम्मेदारी है बनाते ई लोग के खाते वो लोग किथे किथे से कर मंग मेहरा से मंग मेहरा से हूँ बुढ़िया मौजी गो है ने ना घर में नचित रहतो हम जे कहली माथा दुखाई है तो सब मौगी छोड़ देलके सब बेटा सब पे करी हमरा सबके लिए भाई बाप नहीं होबो कहूँ से कहाँ एना थोप थपा करी छी आ करित रह हम नहीं करब करती अपन से हे देखी मुगी हवा सबके आइ हम सब ने पूरी पकड़ लिया तो तीनों बेटा पकवला बैठ गेलैया आ हमरा सबके नहिरा के जा लागे कहै छी पूरी पका दिया तो सब हिरमिन हिरमिन करैत रहे भने पक्को मुगी हवा भने बनल छै आ बुढ़िया केना पकबै बेटा सबसँ लाजो नहि लगे हमरो सबके घरमे भाई हब कहीं एना पकबै है मुगी हवा लेखा देखी ना हमर करहीबा के करिकवा के कते मोन लगी पूरी पकाबऽ में ठीक है करहीबा पक्को आई पूरी रात में तो फिर हमरे लग अयबे कि ना तो रात में तोरा ई बेलना से थुरबू घरे में तो फेर कहिया अहिया टांग पसार के जतबऽ लागी नहीं एगो एगो केस उखाड़ि लेबो टांग में के तो फेर कहिया माय हाँ। आ देखी त हमर कते बढ़िया भेल हो बुढ़िया हाँ, बड़ बढ़िया बड़ चिकन हो त नहीं देखी त गे my हाँ उ छनरपुर वाली ना हो दांत वाली हाँ की कहियो भैया ओकरे आयला से भौजी अकेले रहे तो घर में कुछ होय आ उहे जे है से छोटकी कनिया के और मरबो के कनिया के कान उहे भर देने बुझलो उहे भर देने है हां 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 सही बात एकदम बुझलो हां तू देख सबसे पाइजन तोहर घर बा हां हां अब हम के ना कहिए कहते भैंसुर भ के हमरा बात कहिए कर हो बा हो बा करहीबा हमर बुराई त ठीके है हमहूँ छी उच्छनरपुर वाली कते के उच्छनर दऽ दऽ के तऽ घर उजारि लेली नहिरा में आ तोरो सबके उजारि लेब देखी ले बेटा ले चूल्ही लाब ला चल हां हां चल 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 चल। चल उठा धर धर हाँ, चला बाप रे कते गम गम करे है धर सिकवा ले my आब हाँ पूरी बन गेलो हां खीरो बन गेलो हाँ। खीर खाली ओकरा अथी होइ छौ सेराइ छौ हाँ, सेराइ। आब जे है से दीदी वही कते की हो भैया हाँ, की केना केना की? करबे से कह ले हां तऽ ठीक है हम हाँ। बनै छी के दुए दू नहि जाइ छी खाइ ए, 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 सीधे दिमाग नाम के चीज तोरा कटि को ना कैला तू से के दू माइक कथी लागी तू खाइ लागी भूख लागि गेल खाय छै कहा दुनू पूरी गे भैया कह दो भौजी के कह दो जे एकरा लऽ जेतै नहीं तऽ माय एकरा हम कहि दै छी खून कर देबै हम ए उ हमरा कथी लऽ लऽ जतिया उ हमर के हबा माय या जा या। ए, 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 इधर, धर के के लऽ कला जतै? छुई छी हे, कला छुई छी देख भैया कला छुई छी जमावड़ा करै छी आ ये पकाओ। तीनू भाई मौगी बैठ के जे बनेलिया तऽ सब हम देखी कोनो सुन सब सुतल छलिया सब नटंकी देखी तीनू भाई मौगी बन के माय जगह में हाँ। अथी कैलिया आ मौगी लेखा जे हम सब जे बना के एते दिन चाट लागि गेल तखन कह गेली देख, जे नहि खाओ रे सरवा ई सब खाता है तो कहीं पका के खा ए लेते। पका के खाइ छी भाग पका के हे हे लाज ना लगे हमर ले रे भाई ई कत्ता से अहाँ पूरी उठाबऽ लगली आ कैला उठाबऽ लगली से कहू त रे काहे ने हमरे रात मुंह झापो ना मुंह झापो ना। लाज बीच ना आओ ते कर बेटी कोन गांव के खानदान के कल ए भौजी देखो यहाँ ये कोनो भाई ने छुआ दे। ए भौजी कोनो आदमी देखो ने यहाँ देखो यहाँ ए दांत घर वाला ले खाए दांते हम तोड़ दे तोड़ मार दे ना बुद्धि देखो यहाँ त केहन मर्दा बच्चा उजर का ये एकरा कहते एकरा केला दिक लगे छै। ना तीनू के मेल है। ए आई घर में नहीं चलती कुछ भैया। आई घर में हमर घर में हमर माई गार्जियन जे कथी से होतै आ तकर बाद तू जो गार्जियन ई मौगी सब के जुट में रहो। नहीं नहीं पूरी पकबेला कहलकैया त तीनों अपना घर में घुसा गेले। हमर मतारी अकेले पकबैया। आज भेलिए केकरो कि तीनू भाई एक बार जब कह जाइ छियो कान खोल के तू सब के सुनला आ माई से सबसे पहले तू सब तीनू के सुन। तू सब केतबो करबे ना त हमरा तीनू भाई में किछो न होतै। हां मेल के मेल हम सब कथी करै छी त लड़ाई करै छी। के तू सब कथी रे करै छै? एगो खैबे करै छी पूरी तोरा बाप देखो भाई सब तो बाप बेटा जाइ छी त एकटा बाबा पूरी आला हमरा नैहरा से कैला खाइ ले पड़ी बा मुंह में घाम नहीं भेलाओ। के उ रोटी रहो रोटी ना उ रोटी आ रोटी जे आज तकरा कहै छै पूरी। हां 12 बरस से जाइ तो प्रशंसा करै छौ। 12 बरिस बने के देखा दिया दिया दिन पायल चष्ट ताई केहन मुंह हमरा मतारी के ना के ठरक देखबे भैया छोरा समझा दे। देखलू हम औरी नहीं देखा नहीं तो देखै छी भौजी भैया छोरा ना भौजी त भौजी जा देखो। ए ए कैसे में के चले दे हाँ। तू कह दे तो तोरे मुंह कान छीड़ देबो। सुनो यहन पूरी हम सब अपने पका के खा लेब नहिरा से सेल बन के या खैबे आ तोरा कोनो प्राणी के नहीं चाटे लागी। ए, नहीं खाबै। हम सब नहीं खाबै। ए केहन बात कर के भाई तू ओकरा को हमरा सामने से चल जाइ के नहीं तो खून कर देबा। देख ले खून कर देबा। जाओ ना समझा ना आइए जाओ, जाओ, अभी जाइए रही तेरा अभी जाइए रही तू माई तो हम दांत वाली के खून कर दिछौ। माई नो लाग रहा कथी में बहन में लाग रहा बंधन कर छी काय चोरी देबे ना ना बांध दै छियौ। बांध ले रे सब बांध दे सब के धरे में ए कथी चोरी तोरी जे से सब पागल सब सब दीदी लो सब एक घर से घर सुन एक बात एना करा भैया अपना सब तो चलबे करा माइयो के ला चले छी माइयो वही जतै त माई के ला जतै माई के ला जेबो। रे नहीं जाबे त उ मौगी से माई के पूरी समझ के खा जतै। हां हां तीनों दांते बाली। चल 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 सुना ए रुक ना का भेलो लाठी सब एना करे भैया तू लाठी दुकान में जा हम जाइ सेब संतोला लेने आबै ठीक है। तू जा एगो कार्टून लेके आ खीर धरे में खीर कोन में हम खीर खीर लाबै छी जे कत तोरा काटी हम हम जाइ छी लाब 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 तू जो तू ले हम जो जाइ जाइ छी हम जाइ छी सेब एना कर माय हम जाइ से आधा किलो नहीं आधा किलो नहीं एकरा सबके देखा के माय 1 किलो लाबै छी 1 किलो जो आहे कनिया सास के माया दर नहीं लगले एतबो टा के टुकड़ी फेंक देती कुत्ता लेखा तो हम सब चाट लेती कुत्ता सास के साथ छोड़ू आ घर वाला सन केहन भेल जे गेली आने तो सीधे हाथ पटक के छटक देलक। शौक से गेले खाए लागी कनिया नहीं होना नहीं तो नहीं खाती। मझिली छोटकी जटकी दीदी यहाँ पर रहती छे जे हम सोचै छी से तोही सोचै छी तो नहीं सोचो पूरी ला कते मन हमरा लागल ने से बाते छोड़। माय हाथ के पूरी कते स्वादगर रही है आ यहाँ नहीं पकबो गेले तो वही ऐठ के मर गेले पकाबो। ये हमरा माथा थोड़ा है ने दुखाइ छलै हम झूठो के कहली करे दुआरे आ नहीं कहली से हम कते पछताइ छी ने से बाते छोड़। कखनी गेलै तीनू नहीं आलै अभी तऽ बन्हाइयो जातै ओहन बा माया माफ कर दो हमरा सब कैला हे भगवान अब अखनी एल आइ के बाद ये ना रही से नहीं करब हम सब। माई हम झूठो के कहली माथा दुखाय तै दुआरे माफी मांगे छी अब नहीं एना करब। माफ कर दो अब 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 झगड़ा लड़ाई हम तीनों दियादनी नहीं करब ये। पहिने से जे कहलु हे कनिया प्यार से तो तू सब कते हमरा झगड़ा कैले कहता जे भेलै से भेलै याद माफ कर दो माई। त आबै छौ सबके अपन ओकरा सब के कहतो मारते यहाँ कहबे त भऽ जेतै माई। अच्छा हम लगतै सब सीधे पिट्टा उठावे घर में। ठीक है ला ला चला ता ले आबै छै उ सब। आये माई इहे पूरी हबै। हां त कते है आये माई हमरा ननद के गांव पर जाते इतने पूरी। हां आ ओइ जे कहतै ओकर सास सब जे 3 दियादनी में इतने पूरी अइलै या त तोरा सुन के ना मझली बरो 2 किलो आटा और सान आ पको आ भर चंगेरा दही आ खाइबे सब गोरा। हां कैला